एना किया डरा गेलहुँ अहाँ? राति कऽ? हाँ। हे भगवान, कोई देखला तऽ नहीं ना? ना, कोई तऽ नहि देखलक, लेकिन हमरा पुलिस पाछा पड़ल यऽ। पुलिस? हाँ। हे की बताबू भगवान, हे अहाँके? भगवान। अरे सोना चांदी वाला दुकान में हम चोरी करे ला जाके शटर के ताला तोड़ लिए, तखन जे अगल बगल के कोई हमरा बुझाय पुलिस में फोन कऽ देलकै आ तीन तीन गाड़ी एकदम हमरा पाछा पड़ि गेल। हम सोझे भागलहुँ, या लेलहुँ ब्या लेलहुँ, आरा खाता टापैत एकदम राति राति पोखरी में कुदलहुँ छलांग मारि के, सोझे सुरकटिया काटि के आ सोझे साइकिल ओहि पार ऊपर भेलहुँ आ तब जाके पचलहुँ हम। अहाँके 20 बेर कहै छी ना, अरे नहीं चाहिए हमरा ऐसो हराम, नहीं चाहिए हमरा पैसा रुपया। अहाँ जहाँ मेहनत से 2 रुपया के कमा के देबै, हालांकि नून रोटी खा के हम रह लेब, गुजारा कर लेब, लेकिन चोरी चगारी करे छी हमेशा डर लगल रहैया, ना जान कहाँ पकड़ा देब, के मार के फेंक देते, कतौ पुलिस पकड़ लेते, कतौ लऽ के धऽ देते, हमरा हमेशा डर लगल रहैया। ए पगली, अरे काहे डराती हो तुम, काहे डराती हो? अगर मान लो कि हम सोना वाला दुकान में चोरी करते तो मले माल हो जाते, मले माल हो जाते, करोड़पति रातों रात हो जाते हम। अरे की फायदा वो हम पैसा शुक्र लगा करो पुलिस वाला आ गया इसीलिए। की फायदा वो हम पैसा लगा कौन सोना चांदी लगा जैसे सुखे ना। अरे अरे डर से यहाँ पुलिस के डर से हमेशा घर से भागल रहे छी, 10 दिन पर 15 दिन पर एक दिन के रात के आबै छी, केना के हम जिए छी, कनको अहाँ के चिंता या? अरे जान बच गया वही बहुत बड़ा है, हैं? अरे नहीं तो मारे जाते हम। अरे शायद तुमने जितिया की होगी उसी कारण हम बच गए। हे भगवान, पगले छी हम, पगले छी। अरे जितिया अहाँ ला हम किया करबै, मैं न केना होतै जितिया? अरे बहुओ के किछ किछ पुन सैं के लागै छै। से तऽ सही बात, महादेव जी के पूजा हम बहुत पुलिस पुलिस के बात पुलिस, टक में है। पुलिस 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 पुलिस। हे भगवान, की होतै? चौकी तरफ नुका रहू, चौकी तरफ नुका रहू, नुका रहू। ओह, पाहुन आहा। खबरदार, होशियार, सर पड़ोसी की तमन्ना अब हमारे दिल में है। चोर इधर से ही भागा था, न जाने कौन सी बिल में है। अभी मैं पाहुन नहीं हूँ, अभी मैं हवलदार मनसुख का हूँ, मनसुख खा। लेकिन चोर, चोर हमरा घर में नहीं है, नहीं है। देखो, अहाँ झूठ बाजे के कोशिश नहीं करू, झूठ बाजे के कोशिश नहीं करू। अरे हमरा शर्म लागैया, हमर इज्जत मान सम्मान सब इज्जत में मिट्टी में मिल गया हन। अहाँ बैठू तो पहले, अहाँ बैठू, अहाँ बैठू। नहीं होते तमसा, वो अपने यहाँ तो नहीं आलखिन घर पर। आराम से पहले बैसू, चाय पानी पीऊ, तकर बाद जे होते से होते। किया अब छी चाय लऽ कऽ अबै छी, चाय लऽ कऽ। मर गेल, पकड़ा जेतै, पकड़ा जेतै। की कहाँ गेलियै? यौ हे चलि भगवान, गेलै। हाय तर में छियै। चलि गेलै। यौ नहीं यौ, पाहुन बैसल छथिन, ओ तऽ घर में होल जाइ छलै, हम ही रोकलियै यहाँ। सिपाही पाहुन? हाँ, सिपाही पाहुन। बुझा की करिए? इहो पकड़ा पहुन गेल तऽ हमरा पकड़ि पाछे गेला। पड़ल यऽ। अगर पकड़ा गेलै तऽ लऽ जाके थाना में बंद कऽ देत। एक काम करू ना। की कहै छी? निकलू, बाहर निकलू। बाहर निकलिए। हम सिपाही पाहुन, पाहुन के बात में लगा कर रखे छी जरा का। हाँ। अहाँ छिट्टा ओढ़ कऽ कते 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 निकल कऽ हमर नैहर चल जाओ। अहाँके नैहर? हाँ। नैहर में नहि ने पहुँचतै पुलिस वाला? अरे ओतऽ तक नहीं पहुँचतै। अहाँ छिट्टा के तरह तरह नुका नुका के कते कते हमर नैहर निकल जाओ। हम केना से ओझरा बची बात में। ठीक छै। निकल जाओ। ठीक छै। निकल जाओ, हमर घर ला पकड़ हे भगवान। सुनते हैं कि नहीं सुनते हैं? देखिए कानून का हाथ में मत लीजिए। अरे हाथ में हम क्या लेबे? हमको घर को तलाशी लेने दीजिए अभी। सुन पाहुन, सिपाही पाहुन, पहले बैसू, की बात है नहीं हमरा विस्तार से बताओ। हाँ देखिए, हाँ। अभी हम किसी को नहीं पहचानते हैं, अभी सिर्फ हम चोर को पहचानते हैं, चोर को। वो चोर जो हाथ चला गया ना तो मारते मारते चमड़ी उधर देंगे। देखो, अगर जेहन भी छथिन, चोर छथिन, बनोर छथिन, कुछ भी छथिन, आखिर छथिन तो हमर दुल्हा, अहाँ के रिश्तेदार छथिन। अगर हुनका पकड़ के ल जेबै जाकर थाना में बड मार मारते सब मिलकर के अहाँ के देखल पार लागत। खबरदार, अभी रिश्तेदारी जोड़ने का नहीं है, रिश्तेदारी जोड़ने का नहीं है। अरे इस वक्त अगर मेरा बाप भी मुजरिम होता ना और वो भी गुनाह किया होता तो उसको भी हम पकड़ के ले जाते, उसको भी कि जिस दिन हमने ये वर्दी देह पे डाला था तो शपथ खाया था कि शपथ खाता हूँ कि कोई भी गैर कानूनी नहीं करूंगा काम। लेकिन अब कोई भी आ जाए, चाहे मेरा बाप क्यों ना आ जाए, उसको भी गिरफ्तार कर लेता, पर मेरा बाप तो मर चुका है, क्या कहे। हाँ, लेकिन पाहुन देखियो, अते गुस्सा तामस में नहीं रहू। हमेशा गुस्सा सेहत के खातिर हानिकारक होइ छै, बुझलियै? ताहि दुआरे अगर अहाँके हमरा बात पर विश्वास नहि होइया तऽ अहाँ घर के तलाशी लऽ सकै छी। अगर अहाँ चोर के पैछ लड़बै तऽ अहाँ चोर निकल लेबै। हम बुझै छियै, अगर घर अयथिन तऽ हम अहाँके खुद इन्फॉर्म करि देब। अगर आपने उसको साथ दिया तो हमेशा के लिए रिश्तेदारी खत्म। हे भगवान भगवती, हमर घर वाला के जान बचल। अगर पाहुन अखन पकड़ के लऽ जीते ही जेल थाना तो मरते मरते हमर घर वाला के की हाल करते से तो कोई नहीं जाने है। हे भगवान भगवती, हमरा बेटा के कमाई में रोजी रोटी में बरकत दह कि कमा खटा के घर दुआर बनाबै। देखै छियै एकरा तुरिया के सब छौड़ा सब कमा खटा के बिल्डिंग पर बिल्डिंग ठोकै है, आ हमरा बेटा के की दिमाग है, कमाई है आ भांग के गोला खाई है। आय हम तऽ सोचै छियै केना हमर बेटा कमाइते खटैते तऽ घर दुआर बनेबै, ताकि ओस में हमरा नहि सुते पड़े। कोनो करो कुटुम जे आबै है तऽ बड़ा दिक्कत भऽ जाइ है, सुते पड़े के बड़ा दिक्कत भऽ जाइ है। की कहै छ किस्मत के मार। हे क्या चोर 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 पाहुन गोर लगै छी। खुशी रहो, खुशी रहो। एमहर आओ, एमहर आयो। पाहुन एते रात के की आयल हँ? ने ने, हमरा पाछा पुलिस पड़ल या, पुलिस पुलिस कर रहल या पाछा हमरा। पुलिस? अहाँ। अरे हमरा बचा ले। ई की बाजि रहल छै? सही बात कहि रहल छी। गे माय, गे माय, अगर पुलिस एतऽ तक चलि एतै तऽ इहो झोपड़ी जे हमर है सेहो उजार पुजार के लऽ जायत। एतऽ के बारे में कोनो कोनो पता नहीं छै, कोनो पता नहीं छै। हिनकरे बेटी कहलकै कि हमरा नहिरा चलि जाउ अहाँ, ओतऽ किछु हमरा दिन के दाइ लिए एको ओतऽ बेर तऽ कहाँ फोन तन कऽ के कहलकै कि अरे पाहुन तोर जा रहल छौ। एकाएक हमरा घर पर छापा मारले पुलिस। अहाँके घर पर छापा मारी भऽ गेल? हाँ, पुलिस वाला गेल छै। अच्छा, हमरा कुछ सोचे दिया। कनि गे बचा। दाइ, गे दाइ, हमर बेटा पुतहु घर में सुतल है आ ई पहुनमा के हम कतऽ सुतेबै? हमरा तऽ किछु समझ नहि आबे। पाहुन, एना जे अहाँ गाँवे गाँवे भागै छियै, ई सिलसिला कहिया तक चलैत रहतै? आय? जहिया तक हमर जिंदगी रहती तहिया तक। गे दाइ, गे दाइ। हाँ। आयो पाहुन, आइ अहाँके घर पर पुलिस छापामारी कऽ देलक, काल्हि होके हमरा घर पर छापामारी कऽ देतै तऽ हम की करबै? आय अहीं कहियो। हम तऽ कहै छी पाहुन, ई चोरी वाला काज छोड़ दिअ, नीक काज केना करू छोड़ि जे दियै? नाम हैत। केना छोड़ि दियै? ई तऽ हमर पेशे छै। चोरी के काज केनाइ हमर पेशे छै। हमर दादा केलकै, हमर बाप केलकै। हैं, पता छै ने हिनका? कथी? हमर दादा एक बेर एनाहिते गाँवमे गेलै कदीमा तोड़ै लए। अच्छा। कदीमा गेलै चोरा के तोड़ै लए। तोड़ि के सोझे कपार पर लऽ कऽ सोझे पैर बारि कऽ अहाँ ससरल गेलै। अच्छा। गाँव वाला जागि गेलै। गाँव वाला जखने जगलै ने, तखने एकदम पूरा चारू कता से हमरा दादा के घेर लेलकै लाठी लऽ कऽ। आ मारि देलक अहाँके दादा के? मारलकै कहाँ? तऽ अरे घेर लेलकै तऽ हमर दादा आब ले न, आब केम्हरो भागे के रास्ता नहि छलै। अच्छा। सोझे ओतै गुमकी मारि के सुति रहलै। ओ पूरा गाँव के लोक सब लाठी लऽ कऽ एकदम हमरा दादा के पिट पिटाबै लगलै। अच्छा। हमर दादा एको बेर सस बस नहि चपलै। सोझे गुबदी जे मारलकै कठबेंग जकाँ, हाँ हाँ तऽ एके बेर गाँव सब मारि के कम से कम दूओ से लाठी मारलकै हमरा दादा। गे दैया, गे दैया। आ 200 लाठी मारि के गाँव वाला सब बुझलकै मरि गेलै हमर दादा। हाँ हाँ सब चलि गेलै आ तकर बाद हमर दादा सोझे देह झाड़ि के आ निकलि गेलै। गे माय, गे माय, आयो अहाँके दादा कौआ के टांग खा के आयल छल की? बाप हमर मरल छै, हिनका पता छै? केना? बाप हमर किराना के दुकान में गेल छलै चोरी करे लए। अच्छा। गौआ जागि गेलै। पकड़ के मारत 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 मारि देलकै। मारि देलकै। मारि देलकै। हाँ। ताहि दुआरे अहूँ किया तऽ बाबू के हमरा इलम नहि ने छलै मालूम से केना जान बचै के छै। पाहुन, हमर बात सुनू, कहलहुँ हम हमरा कम से कम 100 150 लाठी लागल हेती, लेकिन 100 तैयो 150 देखी। लाठी खा के अहाँ फिर भी अखन टनाटन छी। नहि। अगर अहाँके कुछो भऽ जायत तऽ हमर बेटी रार मुसमात भऽ जायत। एहिमे बड़ा पैसा छै चोरी के काज में। रातों रात लोग करोड़पति बनि जाइ छै चोरी के काज करै छै तऽ। बुझलियै, करोड़पति बनि जाइ छै, लेकिन अहाँके तऽ अखन तक एल्बेस्टरे है, कहाँ करोड़पति बनि गेलियै? अरे कुकुर गैंग से छियै जुड़ल। अच्छा। नहि पता छनि हिनका। हमरा की पता रहत? आँय? माय, विलम्ब भऽ रहल छै, कतौ हमरा छुपै के व्यवस्था करू। पाहुन स्थिर रहू ने, हमर बेटा पुतहु घर में सुतल, हम की कहिए ओकरा दुनू के? जल्दी उठाबू। कनिया, ये कनिया, उठू ना, कनी गेट खोलू ना, बड़ू बड़ा जरूरी काज छै, बाहर निकलू कनी। कोन काज हन? एने आउ ना, एने आउ। सुतरी रात में की हल्ला करे एने छथिन? आउ ना, कहली कि पाहुन एलखिन हँ, पाहुन। गई माय गे माय, की चरबै एता की करे ला एलै या? आँय? कथी चुप या चुप, कथी चुप? अरे नहीं बाजू, नहीं बाजू, ओकरा सामने में कोनो बात जे बोलबै खींच चढ़ जेतै। अरे कर कुटुम है, कहलो कि बीच में सुता लियो पाहुन। गे माय गे, हम के बीच में सुता लिए ला खेल नहीं होइया। हम दुनू प्राणी ओता पर सुतल छै, ओता पर सुनू सुतल हमर बात, हमर बेटा के आ पाहुन के एक जगह सुता दियो, अहाँ देवाल कात में सुत रहू, एना होते ना? ऐसन बात नहीं, हमर गहना तेवर सब घर में रखल न, सुतबे घर में पहिले कोई हमर पाहुन अपना घर में डाका डालते ये। नहीं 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 नहीं, के आदमी अपन घर में चोरी के सएह तऽ। अरे केनो महा से महा चोर रहते तऽ अपन घर छोड़ के। हाँ, सही पकड़ लिए। अच्छा, पाहुन एक बात बताओ तो हमरा, एते रात में अहाँके आबे के कोन जरूरी छल? अहाँके अपना घर द्वार नहीं है? जान बचा लिया हमरा। कनी पुलिस वाला सुता लियो। पाछा पड़ल। पुलिस वाला पाछा पड़ल हमर पकड़ लेतै पाहुन तऽ फेर तीन छहर के भीतर में हमरा घुसा देतै। अच्छा ठीक है, का माय कहै छथिन तऽ चल अपना सास पर अहाँ सुति रहब। हाँ। पाहुन, सुनू ना, जुगताइए के सुतब, सार रहत बगल में, कहलिए कि इज्जत बचा के जा जा। गे दैया, गे दैया, बुझक तऽ ई अधरतिया में पहुन में अयलै हमरा घर दुआर में सुते पड़ल, हमरा तऽ अपने हर चीज के दिक्कत है। आब जाके जान बचल हमरा, आब जाके जान बचल। आब किछु दिन एतहि रहब हम सासुरेमे। हाँ, पुलिसवला सब थाकि जेतै हमरा खोजैत खोजैत, शान्त भऽ जेतै मामला, तब जेबै अपना गाँव। सारके देखक, अपने बेलको बना के देखक, अपने केहन छै आ पौ कते सुन्दर छै। ओनाहितो हमरा कते दिन भऽ गेल बहु लग रहला, आँय, मन छटर पटर करैया, छटर पटर। जखनिते मौगी सबके देखै छी मन चटपटा जाइया। सरोजनीके देखै, लेकिन ई सार रहतै बीचमे तऽ डिस्टर्ब करतै। एना करै छी, एकरा घीच के बाहर कऽ दै छी। सारके इएह सुतल रह। कहाँ चलि एलियै हम? अरे तुम के सुतल छलहुँ कतौ, हम आबि गेलहुँ कतौ। अरे तोरी के तकाग, ई के छै चोरबा? के छै ने छै चोरबा? हमरा घीच के बता। अरे तोरी के दखा के दखा, ई तऽ बे पाहुन छै। अरे देखिए, हम आपको बहनों हुए हैं, ऐसा क्या हुआ? हमरा तोरा के सुते निकलू तऽ बाहर निकलू। कथी के हल्ला होय है ई रात रतिया में? आय, कथी के हल्ला? साहब हमको हम छोड़ेंगे नहीं, छोड़ देंगे। हाय पहुनवा, ई कोन बात भेल? मार देंगे हम। हमको पहचानते नहीं है, हम कुकुर गैंग से हैं, समझे कि नहीं? मेरा पता नहीं। छोड़ दो ना हमरा बेटा के। अरे बेटा का समझाइए, बेटा का समझाइए। ये हमको क्या समझाइए? सीधा बताओ क्या मुझे है? मार देंगे हम। सोचा मार देंगे। रे बेटा, हल्ला गुल्ला नहीं करना रे, अगर गांव घर के लोग जान जाते तो हमर पाहुन के पकड़ के ल जाते तो हमर पाहुन अपना दुख चेहरा काम करे छै तेने। कथी बुझै छियै हमरा पजिया के सुति रहतै? आँय, इहो कहै छिछा बिछा भेलै या? सीधे बेटा अरे ये कराती पजिया का सो गए तो क्या हो? हमको क्या पैसा मारे बजल। सरोजनी है, सीधे तो पकड़ के हम करेंगे। चुप पे जा जाओ ना, चुप पे जा जाओ ना, अगर पुलिस के खबर भ जेते तो हमरा मर्डर कर देंगे आपको बेटा के। ना छोड़ेगा नहीं। गोर लागे छी। क्या बुझे, चाकू भोग देंगे, कुकुर गैंग से है। हाँ, सीधे बात। हल्ला गुल्ला नहीं करू ना। खबरदार, होशियार। जीजा क्या जीजा नहीं, जीजा बाद में, अभी तो तुमको पिज्जा खिलाना बाकी है जेल में ले जाकर। चलो तू क्या समझा? देखिए आपको कुटुम है, हम कुटुम है, सार लगेंगे हम, हमको पकड़ के ले जाइएगा, इनकाउंटर करके ले जाइएगा। सार लग गया, सार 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 सार। बदकिस्मती है कि तुम मेरा सार लगेगा। बदकिस्मत से हमको धिक्कार आता है अपने आप पे काहे? कि चोरबा खानदान में हमको विवाह हो गया। हमको मालूम होता तो हम नहीं करते, नहीं करते। तुम ही को कारण से पूरा डिपार्टमेंट मेरा इज्जत उछल रहा है। अरे कि अभियो हम मंजू का भाग हवलदार सकते के हैं। साथ चोर है। अरे अभियो हम भाग सकते हैं चुटकी में, आप नहीं पकड़ पाइएगा, लेकिन आपको इज्जत करते हैं इसीलिए यहाँ पे है। कानून का हाथ बहुत लंबा है, मुजरिम कितना भी भाग जाए, कितना भी तौर में घुस जाए, कानून के हाथ में इतना लंबा है कि उसको बिल में से निकाल के बाहर निकाल लेगा सीधा। अरे कानून के भाले कितना बड़का लंबा हाथ ले जाओ, ले जाओ, छोड़ है। रखना। हाँ, देते के काट देते हैं। कथी एहन बात कथी दर दुनिया में एकटा हमरा जमाय कहलो कुटुम जी छोड़ दियो हमरा जमाय के, जीजाजी लगबै ना हमर पाहुन के, ताहि दुआरे माफ कऽ दियो हमरा कुटुम के। इसके मतलब आप भी मिली हुई है इसके साथ में, आपको भी ले जाएंगे जेल में। नहीं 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 सिलेंडर कर रहे हैं। एकरा लऽ कऽ जाउ। हम सिलेंडर कर रहे हैं। सिलेंडर ले चलो। सिलेंडर ले तो चलेंगे तुमको, छोड़ेंगे नहीं। तुम्हारे वजह से मेरा इज्जत मिट्टी में मिल गया है। चोर चुहार कहीं का। हाँ, अरे काहे चोरी करता है इतना, काहे बदमाशी करता है। चलो लऽ कऽ जाउ। जीजा जी एक मिनट पाहुन, एक मिनट, हमरा पता चले कि यहाँ पीछा न छोड़बे, हमर घर लगे पकड़े ला जेबे करबे, खोज तान लेबे ओकरा, ताहि दुआरे हम पीछे एलो हन। हाथ जोड़े छी अहाँके सामने, हाथ जोड़े छी, हमर घर लगे छोड़ दियो। देखियो चोर है, बनोर है, कुछ भी है, लेकिन हमर पति है और पति परमेश्वर होइ छै, ताहि दुआरे ओकर रिहाई के भीख मांगे छी, हमर घर लगे छोड़ दियो। देखू हमरा बेबस नहीं करू, अखन अखन हमरा ड्यूटी करे दिया, ड्यूटी के बाद जे हेतै से हेतै, मगर अब अखन हम ड्यूटी में छी। अगर हम केकरो नहीं बात सुनब, केकरो नहीं, अरे चोरी करके जे लाबैया तऽ अहाँके एकरा मारे किया नहि छी, डाँटे किया नहि छी, अहाँ एकरा मन भराबै छियै। हम नहि मन बढ़ाबै छी, हम 20 दिन कहै छी अरे हम नून रोटी खा के रहि लेब, लेकिन अहाँ चोरी नहि करू, हमर बात नहि सुने, देखू ने केना हँसै बेशरम जी का। ये इज्जत सब पी गया उठा करी। देखिए जब अपना आप का हम सिलेंडर कर दिए हैं तो ये आप मार नहीं सकते हैं। देखिए अखन तो एकरा शरम लागै छै कहियो तो। अरे घबराते काहे हो जी, अरे तुरंते हम चले आएंगे जेल से, तुरंते चले आएंगे। के बेल करबे ताय, के बेल करबे ताय, अरे। कुछ कही न माय। कथी हम कहियो, कथी कहियो, आय जैसन करनी वैसन भरनी, सब दिन समझावे छले यो पाहुन ई चोरी वाला काज छोड़ दिया, लेकिन तोर से नहीं छोड़े छलो। एते दिन हम कहलिए माँ जी कि चोरी का धंधा छोड़ के हम तुमको चलो सिफारिश करेंगे बड़े सर से और तुमको हम वहाँ पे ड्यूटी लगवा देंगे, कम से कम 15,000 20,000 तो मिल ही जाएगा। से सब नहीं करते, से सब नहीं करते, चोरी ने मोल लगे चले निकम्मा काम चोर। अरे गाना सुने हो? हाँ? आज जेल होई कल बेल होई आ परसों से उहे खेल और होई। थाना में जाके रेल रेल होई, रेल रेल होई, रेल रेल होई थाना में जाके। हमरा के सामने हमर घर लगे नहीं मारू। ये यो सिपाही सासू सब माँ। लेकर जाओ ना, जाओ सासू ना। माँ। चलो जा चलो। आप आइएगा, आइएगा जेल में मिलने के लिए, लिट्टी बना के लेके आइएगा और उसमें चटनी भी लेके आइएगा। साला साहब, साला साहब आप भी आइएगा भेंट घाट करने के लिए। बड़का पैलेस रोज में जाइ दीदी छियै। मिलिएगा जेल पकड़ में। के मत छोड़ देबो जो ना। बाबू के बारात में जाइए, जाइ छियै जा। बड़का पैलेस में ना होटल में। कहलाऊं हाँ। आलू का पराठा बना के यहाँ लके हाँ, यहाँ टमाटर के चटनी। हाँ हाँ शर्मा कहीं के या चलिए। केहन भऽ गेलै या चलिए। केहन भऽ गेलै, कते बेशरम कते निर्लज आ तऽ हमर जान जाइए कि हमर घर लगे पकड़ के लऽ जाए, देखली केना दाँत देखे गेलै हँसते। उ बेशरम है, ओकरा लाज लिहाज नहीं होला, की करबी जब कोनो हम गत्तर में, कोनो गत्तर में लाज लिहाज दाइ नहीं गे। कनको शरम रहते चोरी कार्य करबे नहीं करते, मेहनत से कमा के खैते। तो किया ने समझाबै सब्सक्राइबर बाबू सही ने कहै छियै आँय? अगर इंसान के कनको देह में शरम रहते, कनको लाज लिहाज होते, तारे मेहनत से कमा खटा के खेते, भले नून रोटी किया नहीं हो, एहन चोरी के धंधा नहीं करते, नहीं करते, कखनो नहीं करते। लेकिन अपने सबके कहै छी हमर घर तऽ निकम्मा छलैये, अहाँ सब एहन कखनो नहीं करब। अरे कमा खटा कऽ अपन घर दुआर चलायब, अपन बाल बच्चा के बीवी के परवरिश करब, ई नहि कि चोरी कऽ कऽ। चोरी काहे दिन? अरे चोरी करबै तऽ पुलिस पकड़ के लऽ जायत थाना, थाना से भऽ जायत जेल, ओहिमे जिंदगी भर सड़ैत रहब। तऽ एहन चोरी, एहन धन दौलत कोन काम के? ताहि दुआरे कहै छी, हमर घरवला जे गलती केलक हम से अपने सब नहि करब।